देखू अपन सिरहा सप्तरीमे हीरो कोनो कमी नहि छै। अपन सिरहा सप्तरीमे हीरो कोनो कमी नहि छै। जकर पास पूंजी छै ओ हीरो बनि गेलै। एहि छोड़ाके मुँह देखू तऽ, एहि छोड़ाके मुँह देखू, बानर जकाँ मुँह छै, छोड़ा हीरो बनि गेल छै। देख माने पड़ल, बाप रे बाप, छोड़ा तऽ देख पूरा छौरी सने मस्ती लए रहल छै। आ छौरी सने मस्ती लए रहल छै, छोड़ाके देह देह मुँह कान देख, बहुत बानर जकाँ मुँह कान छै, से हीरो बनि गेल छै। एक बार फिर से। नमस्कार, good morning, good afternoon, good evening. I am Prakash Lal ji, BK blast के साथ रोस्ट लाके अहाँ सब सोचते भाई रोस्ट किया बनाबै छै। रोस्ट सिर्फ और सिर्फ मजाक के लेल बनायल जाइ छै, मनोरंजन के लेल बनायल जाइ छै। सीरियसली नहि लेबै, अन्यथा नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मजाक के लेल बनायल जाइ छै। तऽ आइ के रोस्ट वीडियो हम करल जा रहल छी ज्ञानू यादव के नया गीत आयल यऽ, ओकर हम रोस्ट करल जा रहल छी। अहाँ सब देखू और सीरियसली नहि लेबै। चलू शुरू करै, चलू देखू। तोहर जवानी लागो छोरी मस्त मस्त के रे छोरा, छोरी के जवानी मस्त मस्त छेबे करे। तू तो कम से कम अपन देह बना, शरीर बना, गाय के गोबर से भात मुच मुच के खो, अपन शरीर बनाबी से खानै छौ। आ छोरी के तारीफ कर, छोरी जवानी तोहर मस्त मस्त के है, तू मस्त बन सकै छी, तू मस्त बन सकै छी। डाइट से खो, हीरो बन। हीरो लायक तू नहीं छी, तू छोरा हीरो लायक नहीं छी, आ हीरो बन गेल छी। आ मुँह देखी तऽ मुँह चकचल चाकचल, आ गाल देखी गाल, गाल में पूरे रुइया रुइया से भौल जखा। 16 के जवानी छौ तऽ 18 के जवानी भए गेलौ तोहर। 16 के जवानी छौ, 18 के जवानी भए गेलौ। कथी ले थाह छौ तोरा? कोन कारण से भेल थाह छौ? कियाकि एहि छोरा सने तू जे सटल छी तऽ तोहर 16 के जवानी 18 के भेलौ। और जे 2-4 महीना लागि जेबी एहि छोरा सने, छोरा सने पाछू पाछू जे रहबी आ वएह तोहर पाछू पाछू रहतौ, तोरा तऽ जल्दिए तोरा बूढ़ बना देतौ छोरी। हैं ओ छोरा तऽ बूढ़ जकाँ लागै छौ, तोरो बुढ़िया बना देतौ। बहुत जल्दी तोरा बुढ़िया बनै टाइम चलि एतौ। किन्तु 16 के जवानी 18 के लागि रहल छै, ओहि छोरा सने छी तू। तऽ वएह जब छोरा रहि जेतौ तोहर सने तऽ ओ 18 के जवानी 38 40 50 पुगि जेतौ। से कने होश करि कऽ छोरी, ओहि छोरा से कने बचिए के रहिह, छोरा कने डेंजर छौ। रहती हूँ मैं पूरा सख्त सख्त रे मेरी जवानी। हम कसूरिया में कहि देलियै छोरा के बादर जकाँ मुख छै। हम सूर्या में कहि देलियै छोरा के बादर जकाँ मुख छै। देखू तऽ विश्वास नहि होइए, देखू तऽ मुँह देखू केहन छै छोरा के, देखलियै हैं जे छोरा हीरो बनि गेल छै। बाप रे बाप। यौ साथी सब, अपने सब कतऽ छियै? गर्मी बहुत छै, चलू नहाबै। चलू हम चलि देलियै आब नहाय ले। देखै छियै तऽ इनार खुनि कऽ राखने छै, इनारमे गरम गरम नहाय, तीसो तीसो पानि छै। जाइ छियै नहाबै छोरी के ढोरीमे। देखै छियै ढोरी, देखू ने इएह फैल के ढोरी छै, हमही बनाने छियै ढोरी, बुझलियै की? एहिमे जाइ छियै डुबकी लगाबै, आब डुबकी लगा कऽ हेलबै एना एना की तर सुपर तर सुपर करबै जाइ छियै। अरे भाई मुझे मारो मारो मुझे मारो। गए छोड़ी, तू तो कने रहम कर, तू तो कने रहम कर। ये छोरा तो अपने सुखाल चटाल छौ, कहै छै देखे मुझे तो पागल हो जाए। छोरा जब पागल भए तो ओकर घरवाली तू सम्हारबी है। एक तो छोरा घरवाली सम्हरैत नहि हेतै अखनी, तब तोहर लैए लोग कने लटघट करे ले है, तोहर लटघट करे ले। जब कहै छै देखे मुझे तू पागल हो जाए, छोरा पागल भए तो ओकर बहु परिवार के पालतै? तू से कह, तू पालबी? छोरी आइसक्रीम छियै तऽ खो ने, लॉलीपॉप समझ के खो, आइसक्रीम समझ के खो। हैं खेबी तब ने मोटाबी, बुझलियै? तऽ छोरी आइसक्रीम छौ, तोरा घरमे तऽ खाय पियै लए पुगैत नहि हेतौ। हैं पुगैत हेतौ? नहि पुगैत हेतौ। तोरा घरमे खाय पियै लए नहि पुगैत हेतौ तऽ ओ छोरी के, छोरी तऽ आइसक्रीमे छियौ, तऽ खो ने ओहि छोरी के, जतऽ ततऽ दाँत काट छोरी के खो, तब छोरा मोटाबी। तब छोरी के, छोरी के सब रस चूसि लेतौ, अपने हालि ले। एक बार फिर से। तेरे लिए ना कोई वक्त वक्त है रे। गै छौरी, तू एकटा बात कह तऽ हमरा, तू एकटा बात हमरा कह तऽ। हरदम देखै छियौ एहि छोरा सने गैर सटाल छी, हैं गैर गैर एहि छोरा सने सटल छौ तोहर। ये अखनी कहै छी ये वक्त वक्त नहीं है रे। हैं छोरा के देखी, छोरा के छाती फाटि के मुटु देखा गेल हेतै, छोरा के छाती फाटि के मुटु देखा गेल हेतै। छोरा तू एहन बात कहि देली, छोरा गैर देखे दुख सिना लुत्ती निकलि गेल हेतै। की बुझली? तऽ छोरी ओहन नहि करे। तऽ ओहि छोराके लागि तोरा वक्त नहि छौ। तू कोन छोरा? ई छोरा देखी तऽ इएह छोरा। हाँ गे, ओहि दिना तोरा देखने छलियौ के फुलवारीमे, एहि छोरा सने तोरा देखने छलियौ गुपचुप गुपचुप करे। तब ओहि छोरा पतरका के भाव नहि दै छै, करिया के भाव दए रहल छै। हम तोहर बात सब बुझै छियै छोरी, रोह गे। यार हे भोले बाबा, अनर्थ हो गया भोले बाबा। देखू तऽ ई की भए रहल छै। छोरा छोरी डांस करि रहल छै, देखू की भए रहल छै। ई छौड़ा सिखा रहल छै छौड़ीके डांस कि छौड़ा देखै छै छौड़ीके डांस, था नहि पाबै छी। अरे भाइ, वीडियो छै, अपन स्टेप स्टेप डांस कर न। ओ छौड़ी बिचार कथी ताकै छै ने, एकर मतलब छौड़ाके डांस करल नहि आबै छै, चाहे कि छौड़ीके डांस करल नहि आबै छै, छौड़ा सिखा रहल छै। की छियै नहि छै समझेमे नहि पाबै छी। बुढ़चोदी सब ई डांस करै छै कि सार नाटक करै छै, था नहि पाबि रहल छी। मेरी जवानी पे है किसका जोर रे? गै छौरी, लागै छौ हमर जोर हेतौ तोर जवानी पे? है छौड़ा तोर पाछू पाछू छौ, ओही छौड़ा के तोरा में जोर छौ। कतेक जोर देना छौ तोहर में, छौड़ा बिजोर भए गेल छै बेचारा। कतेक जोर देलको तोरा जे छौड़ा बिजोर भए गेलै, सुखा के संठी भए गेलै। हवा हुरी एतै तऽ छौड़ा उड़ि, तू ठामे रहि जेबही आ छौड़ा एतऽ से पाकिस्तान चलि जेतै छौड़ा उड़ि के। मेरी जवानी। अरे भाई, ये सब देख देख के पागल हो गया, ये सब देख देख के पागल हो गया। ये क्या कर रहा है भाई? की कर रहल छै यार? रे छोरा, ढुकै के मन छौ भितरे? है कथी हुलकी मार रहल छी? पूरे यहाँ फाड़ के देख रहल छी। की देख रहल छी ओतऽ? है की देख रहल छी तू? आ ई की चोरी? अरे बाप, पूरे दुईटा गोलगप्पा देखैत हेबी ओतऽ तू। अरे छोरा, तर कहै छै ने, सुकेको जिउमा लुकेको बल हुन्छ, नेपालीमा कहावत छै न, उहे तोरामा छौ छोरा। देखै ल जी पात्रै छित्रे होइन, सुकले छियै, भोल बानर जकाँ मुँह कान छौ। आ देखी देखै छै देखै तरोमे आ उपरोमे एना के देखै छै। की की देखली क? देखली गोलगप्पा केहन छै? त बस आइ के लागि छलै, बाकी के दिन बाकी वीडियो आबि गेलै। ता धरिके लागि देखू और सीरियस नहि लेबै, अन्यथा नहि लेबै। सिर्फ और सिर्फ मजाक के बना जैसे, अन्यथा नहि लेबै। और जकरा नहि नीक लागल ओ तऽ सीरियसली लेबे नहि करब। और चैनल के जे सब नया छी, नया देख रहल छी, तो प्लीज चैनल के सब्सक्राइब कर देबै और हंसी मजाक करब है ना, सीरियसली नहीं लेबै। और लाइक कमेंट शेयर जरूर करब। चलू तऽ धन्यवाद, और बाकी दिन बाकी वीडियो रहे आबिते रहत। चलू धन्यवाद।